अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी बृहस्पति दिन 2676 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल संबंधी समाचार सँ। नेपाल में बृहस्पति दिन थप 2676 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 8256 पीसीआर परीक्षण के क्रम में 1782 आ 4512 एंटीजन परीक्षण के क्रम में 894 गोटे में कोरोना पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौने अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 7,09,437 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 33 गोटे के मृत्यु भेल अछि। हाल धरि नेपाल में 9,463 गोटे के कोरोना के कारण मृत्यु भेल अछि। तहिना थप 1,700 संक्रमित निक भेला सँ हाल धरि नेपाल में 6,26,468 गोटे संक्रमित निक भेल छथि। हाल 26,639 सक्रिय संक्रमित आइसोलेशन आ 292 गोटे क्वारेंटाइन में छथि। हाल धरि नेपाल में 34,46,586 टा पीसीआर आ 2,52,054 टा एंटीजन परीक्षण भेल मंत्रालय जनौने अछि। धनुषा में करेंट लागि कऽ एक युवक के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल जिलाक धनुषा धाम नगरपालिका 7 रहनिहार 24 वर्षक धनी यादव रहल पुलिस जनौने अछि। लेनदेन के विषय में ओहि ठाम रहनिहार 26 वर्षक रामबाबू मंडल के पीटपाट कऽ कऽ घर दिस भागि रहल 26 वर्षक रामजीवन यादव, 17 वर्षक राजू कुमार शाह आ धनी यादव मध्य धनी के करेंट लागि कऽ मृत्यु भेल पुलिस जनौने अछि। धनुषाधाम 7 के राम बहादुर मंडल अपन भंटा भारी में जंगली बदेल से बचाव लेल नंगा तार से कंपाउंड घेर करेंट छोड़ने तार में पड़ि कऽ घायल भेल धनी के प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज के क्रम में मृत्यु भेल। करेंट लागि कऽ गंभीर घायल भेल रामजीवन आ राजू के रामजानकी अस्पताल में इलाज भऽ रहल छनि। करेंट छोड़ने राम बहादुर मंडल के पुलिस नियंत्रण में लऽ कऽ थप अनुसंधान कऽ रहल पुलिस जनौने अछि। प्रदेश 2 लोक सेवा आयोग अधिकृत स्तर के पद के लेल पैघ संख्या में विज्ञापन आह्वान केने अछि। प्रदेश निजामती सेवा खुला प्रतिस्पर्धा तथा बढ़ुआ मार्फत रिक्त पदपूर्ति कर प्राविधिक तथा अप्राविधिक अधिकृत के विज्ञापन आह्वान केने अछि। अधिकृत 7 तह, प्राविधिक अधिकृत 11 आ 9 तह, प्राविधिक आ अप्राविधिक अधिकृत 7 प्राविधिक आ अप्राविधिक पद के लेल बढ़ुआ मार्फत पदपूर्ति कर विज्ञापन आह्वान कयल गेल अछि। तहिना खुला समावेशी अंतर सेवा प्रतियोगितात्मक लिखित परीक्षा मार्फत पदपूर्ति करबाक लेल अधिकृत 7 तह, प्रशासन सेवा, अप्राविधिक, प्राविधिक दिश तथ्यांक, इंजीनियरिंग, कृषि, वन, शिक्षा सेवाक 7 तह के अधिकृत के लेल समेत विज्ञापन आह्वान कयल गेल अछि। तहिना खुला प्रतिस्पर्धा मार्फत पूर्ति कर प्राविधिक दिश स्वास्थ्य सेवा के अधिकृत 8 तह आ अधिकृत 7 तह के लेल सेहो विज्ञापन कयल गेल अछि। दरखास्त देबाक अंतिम म्याद साउन 20 गते धरि आ दोबर दस्तूर तीर कऽ साउन 27 गते धरि के लेल मिति तोकल गेल अछि। परीक्षा के मिति बाद में प्रकाशित कयल जायत बताओल गेल अछि। सिरहा स्थित मिर्चियाक औषधि व्यवसायी ऊपर गोली प्रहार केने घटनाक 3 गोटे अभियुक्त पूर्व पक्ष के लेल कारागार चलान भेल अछि। जिला अदालत सिरहा घटनाक अभियुक्त मिर्चिया 6 के 42 वर्षक सूर्यदेव साफी, हुनकर पुत्र 23 वर्षक रोहित साफी आ गोल बाजार 11 के 45 वर्षक मोहम्मद हकीम फकीर के पूर्व पक्ष के लेल कारागार चलान कयल गेल अछि। बीतल 22 जेठ के साँझ दुकाने में बैसल मिर्चिया नगरपालिका 6 स्थित सिद्धि मेडिकल संचालक स्थानीय 40 वर्षक रामसागर साफी पर गोली प्रहार कयल गेल छल। मास्क लगाकर समूह में आयल ओ सब 2 राउंड गोली चलोला सँ रामसागर के दायां पैर के जांग आ दायां हाथ के कोहनी में गोली लागल छल। प्रहरी अनुसंधान में रामसागर के अपने सहोदर भैया सूर्यदेव हुनका ऊपर गोली प्रहार कर लगौने खुजल छल। सूर्यदेव पारिवारिक ऋषिबी आ संपत्ति विवाद के कारण आपराधिक समूह के सुपारी द कऽ रामसागर के जान लेबाक प्रयास केने बाद प्रहरी अनुसंधान से खुजलाक बाद प्रहरी ओकरा सब विरुद्ध जान मारबाक उद्योग अंतर्गत मुद्दा दर्ता केने अछि। जिला प्रहरी कार्यालय सप्तरी एक वर्ष में 1000 से बेसी फरार अभियुक्त के पकड़लक अछि। विभिन्न घटना में संलग्न रही फरार रहल सबके पकड़ल गेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जनौने अछि। आर्थिक वर्ष 2078-79 में अदालत से फैसला भ फरार रहल सबके फैसला कार्यान्वयन करेबाक क्रम में 1149 गोटे के पकड़ल गेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी प्रवक्ता प्रहरी नायब परीक्षक माधव प्रसाद काफले जानकारी देलनि। ओ सब कर्तव्य जान, हार्ड नाता करनी, लागू औषध, सवारी जान, चेक अनादर, अंश बंडा, संबंध विच्छेद, पीटपाट आ लूटपाट मुद्दा में संलग्न रहल ओ बतौलनि। फौजदारी मुद्दाक 201 आ देवानी मुद्दाक 948 गोटे अदालत से सजाय पाइप फरार भेल डीएसपी काफले जानकारी देलनि। पकड़ायल सबसँ 1,19,54,816 रुपैया राजस्व वसूल कयल गेल आ ओकरा सबसँ 242 वर्ष 5 दिन कैद भुगतान करल जायत बतौलनि। तहिना चालू आर्थिक वर्ष में भन्सार छलि कऽ आनल गेल 3,17,59,176 मूल्य बराबर के अवैध किराना, लत्ता कपड़ा सब, सवारी साधन, मदिरा जन्य विद्युतीय सामग्री लगायत के सामान सब बरामद कयल गेल प्रवक्ता काफले बतौलनि। ई अवधि में तस्करी में संलग्न 124 गोटे के पकड़ कर कार्यवाही समेत कयल गेल डीएसपी काफले जानकारी देलनि। नेपाली कांग्रेसक नेता सब पार्टी के क्रियाशील सदस्यता विवाद के जल्दी समाधान कर पड़बाक निष्कर्ष निकालने अछि। कांग्रेसक महामंत्री शशांक कोइराला निवास में बृहस्पति दिन बैसल कांग्रेस नेता सबके विमर्श किछु जिला में क्रियाशील सदस्यता विवाद भेल आ एहि के छानबीन समिति जल्दी समाधान कर पड़बाक निष्कर्ष निकालने अछि। हाल 12 आ धनुषा में क्रियाशील सदस्यता में विवाद देखल गेल अछि त उक्त जिलाक नेता तथा कार्यकर्ता पार्टी कार्यालय सानेपा में धरना दऽ रहल छथि। विमर्श बाद कांग्रेस नेता अर्जुन नरसिंह केसी विवाद देखल गेल जिला में विवाद समाधान होबय नहि सकल त एहि पहिनहि के क्रियाशील सदस्यता सूची के मान्यता देबय पड़बाक में एकमत रहल बतौलनि। ओतोकल गेल समय में महाधिवेशन में जुट अपील कयल गेल जानकारी देलनि। केसी कांग्रेस नेतृत्वक सरकार के सफल बनाबऽ सब लागऽ पड़बाक बतौलनि। सरकार में सहभागी हैब अन्य नेता सभक विषय में कोनो निर्णय नहि भेल हुनक कहब छनि। बैसार में वरिष्ठ नेता रामचंद्र पौडेल, प्रकाश मान सिंह, शेखर कोइराला, अर्जुन नरसिंह केसी लगायतक नेता सब सहभागी छलथि। आसन्न कांग्रेस में महाधिवेशन में सभापति बहुत गोटे आकांक्षी छथि। प्रधानमंत्री देवा सेहो पार्टी सभापति में उठब के बता चुकल छथि। पिछला समय देवाधीशक नेता सब सभापति के साझा उम्मीदवार बनाबऽ छलफल करैत आयल छथि। कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्री ज्ञानेन्द्र बहादुर कार्की नेपालक लेल भारतीय राजदूत विनय मोहन क्वात्रा बीच मंत्रालय में शिष्टाचार भेंट भेलनि। सिंहदरबार में बृहस्पति दिन भेल भेंट में राजदूत क्वात्रा नवनियुक्त मंत्री के बधाई तथा शुभकामना व्यक्त केलथि। क्वात्रा नेपाल आ भारत बीच के संबंध ऐतिहासिक रहल स्मरण करैत आगामी दिन में समेत दू देश बीच के सहयोग, सहकार्य आ सद्भाव थप गाढ़ा हैत विश्वास व्यक्त केलनि। मंत्री कार्की नेपाल आ भारत बीच के मित्रता ऐतिहासिक रहल तथा दू देश बीच के मित्रता सदैव सौहार्दपूर्ण रहत विश्वास व्यक्त केलथि। संगे नेपाल में कोविड-19 के नियंत्रण के लेल भारत सरकार देखौने चाइक आ सहयोग के लेल धन्यवाद व्यक्त केलथि। काठमांडू उपत्यका भीतर 10 दिन के लेल निषेधाज्ञा थप कयल गेल अछि। बृहस्पति दिन बैसल उपत्यकाक तीनू जिलाक प्रमुख जिलाधिकारी के बैसार सँ साउन 10 गते धरि के लेल निषेधाज्ञा थप करबाक निर्णय भेल काठमांडू जिलाक प्रमुख जिलाधिकारी काली प्रसाद पराजुली जानकारी देलनि। निषेधाज्ञा में एखन संचालन होइत आयल दोकान सभक समय थप कयल गेल अछि। साँझ 7 बजे धरि दुकान सब खोलल देबाक निर्णय भेल अछि। म्याद थप भेल निषेधाज्ञा में सब प्रकार के सभा, सम्मेलन, cinema hall, party palace, dance bar, swimming pool, beauty parlour, salon बंदे रहत। विद्यालय सब सेहो भौतिक उपस्थिति में पढ़ाई संचालन कर नहि पेबाक पराजुली बतौलनि। प्रमुख जिला अधिकारी पराजुली अनुसार लंबा दूरी में यातायात संचालन करबाक प्रस्ताव मंत्री परिषद में पहुंचल जानकारी देलनि। देश भरि कोरोना संक्रमण बढ़लाक बाद वैशाख 16 गते से काठमांडू उपत्यका भीतर निषेधाज्ञा जारी रहल अछि। नेकपा एमालेक वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल पक्षधर युवा सब अखिल फोर्स गठन केलक अछि। अध्यक्ष केपी शर्मा ओली निकट नेता सब यूथ फोर्स अलग केलाक बाद नेपाल निकट युवा सब अखिल फोर्स गठन केने अछि। नेपाल निकट अखिल नेपाल राष्ट्रिय स्वतंत्र विद्यार्थी यूनियन अनेराष्ट्रीय काठमांडू में उपत्यका स्तरीय कार्यकर्ता जमघट करैत बृहस्पति दिन अखिल फोर्स बनौने अछि। 501 सदस्य अखिल फोर्स के अध्यक्ष में तपेंद्र जंग शाही रहल अनेराष्ट्रीय माधव पक्षक अध्यक्ष सुदेश पराजुली जानकारी देलनि। ओ वरिष्ठ नेता माधव नेपाल के आक्रमणक चेतावनी देनिहार के प्रतिवाद करब चेतावनी देलनि। ओ सब प्रतिनिधि सभा विघटन विरुद्ध एकजुट भऽ कऽ सांसद सब हस्ताक्षर केलाक कारण संविधान के रक्षा भेल जिक्र केने छलथि। आब एकटा अंतर्राष्ट्रीय समाचार। पाकिस्तानक पूर्व राष्ट्रपति ममनून हुसैन के निधन भेल अछि। लंबा समय से बीमार रहल हुनक 80 वर्षक उमेर में कराची में निधन भेल अछि। पाकिस्तान मुस्लिम लीग पीएमएल के दिस राष्ट्रपति बनल हुसैन सन 2013 से सन 2018 धरि पाकिस्तान के 12 राष्ट्रपति के रूप में सेवा केने छलथि। हुनका बाद पाकिस्तानी राष्ट्रपति में आसिफ अली जरदारी 13 पाकिस्तानी राष्ट्रपति रूप में काम केने छलथि। बीतल वर्ष फरवरी में हुनका कैंसर भेल पता लागल छल त किछु दिन से हुनका कराची के एक निजी अस्पताल में इलाज चलि रहल छलनि। हुनक इलाज के क्रम में निधन भेल अछि। हुसैनक पत्नी आ 3 पुत्र अछि। राष्ट्रपति आरिफ अलवी हुसैन के निधन में दुख व्यक्त करैत शोक व्यक्त केने छथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।